गोर लागै छी सब गोटे के। केना छी अहाँ सब? उम्मीद करै छी अहाँ सब नीक हैब। एकटा हमर मित्र छथिन, ओ नेटवर्किंग मार्केट से जुड़ल छथिन। हुनकर जे सीनियर छै सब दिन एतबे बात कहै छथिन, तुमको डायमंड बनना है कि नहीं, तुमको फ्लैट लेना है कि नहीं, तुमको पैसा वाला बनना है कि नहीं। आइ हुनका 2 साल पुरि गेलै, लेकिन आइ तक किछु पाइ कमेलखिन नहि। बहुत व्यथाके साथ हमरा बतेलखिन कि नेटवर्किंग मार्केटमे छी और बहुत तकलीफ होइए कि 2 साल से छी और कुछ अभी तक 1 टका भी नहि कमेली। तऽ नेटवर्किंग मार्केट एते गंदा मार्केट छै कि अहाँके उल्लू बना कऽ अहाँ से काम लेता, अहाँके हमेशा बड़ा बड़ा गाड़ी के सपना देखेता, बड़ा बड़ा बंगला के सपना देखेता, बहुत मोटा गड्डी के सपना देखेता, लेकिन एहन कुछ नहीं होइ छै। आब अहाँ बताउ, कोई कंपनी बाहर में बैठ कऽ और हमरा अहाँ से काम लऽ रहल छै, ओ तऽ पैसा कमा रहल छै, लेकिन हमरा अहाँके की भेटत? ताहि दुआरे नेटवर्किंग मार्केट से एकदम दूर रही। किया तऽ सपना देखबै छथिन बहुत बड़ा बड़ा और काम देखबै छथिन बहुत छोटा। सिर्फ कहत कि अहाँके 3 आदमी के जोड़े के अइ, 3 आदमी के अहाँ जोड़ि लेलियै तऽ 50,000 के चेक अहाँके जरूर भेट जायत। होइ की छै ने से बता दै छी, अहाँके सिर्फ उल्लू बनबै छथिन। जाहि प्रोडक्टके प्राइस होइ छै बाहर 20 टाका, ओहि प्रोडक्टके नेटवर्किंग मार्केटमे 50 टाका होइ छै। अहाँके मेहनत छै कि 20 टाकाके चीजके अहाँ 50 टाकामे बेचियौ, तऽ अहाँके मेहनत ज्यादा पड़ै छै आ कोइ आदमी भरोसो नहि करै छै कि ई प्रोडक्ट बड्ड नीक छै। समस्या ओते उत्पन्न होइ छै कि अहाँ से काम करा कऽ दूर बैठल आदमी अहाँ से काम करा कऽ ओकरा लिए अहाँ बहुत मेहनत करै छियै, अपन सगा संबंधी के नेटवर्क मार्केटिंग से जोड़ि दै छियै, जबकि कतौ से भी फायदा नहि छै। जे आदमी आइ तक नेटवर्किंग मार्केट से जुड़ल रहलखिन हुनका लए एकटा मोटरसाइकिल नहि खरीद पेलखिन, और खरीदलखिन के जे एरिया के एकटा टॉप आदमी छै जकरा अंडर में 50-100 आदमी काम करै छथिन, हुनका एकटा मोटरसाइकिल दऽ देलखिन ताकि अहाँ ओहि लोभ में 5 साल तक काम करबै हुनका लेल। तऽ अहाँ सब एहिमे एकदम बिल्कुल नहि जायब, क्योंकि हम जब अपना मित्र से बात केली तभिए पता चलल कि बहुत सालों से कहै छथिन ऑडी चाहिए, पैसा चाहिए, बंगला चाहिए, तो काम कीजिए, हर 3 आदमी को जोड़िए। तो चलू आगे भी वीडियो लऽ कऽ अबै छी। धन्यवाद।